जो कि गर्मी के मौसम जाल कि पूरा देह गर्मी से एकदम पसीना से घमौरी पूरा देह भऽ जाए है। बाप रे बा, गर्मी से तो मन तो अलबला जाए है। आ पूरा देह, बाप रे बाप रे, घमौरी तो एकदम परेशान कर दे है गर्मी मौसम में। बाप रे बा, कनिया कनिया डर्मी कूल पाउडर दिया ना ये कनिया कनिया। कहै छै बाबूजी। कहलो डर्मी कूल पाउडर कनी दिया ना। बाप रे बा, बर्दाश्त नहीं होया कनिया ये। बाबूजी हमरा लगबे ला पाउडर ने छै आ हिनका हम डर्मी कूल पाउडर दी, कतऽ से दी? हाँ, अहाँके मर्दाबा दैया ने लगबै ला, लगबै छी ने खूब। आ हम जखन ते मांगै छी तखन ते कहै छै हम कतऽ से दू। आँय, हमरा पर में सैद जाइ है नहीं। नहीं, हम सच्चे कहै छी अहाँ लग, हमरा कोनो पाउडर साउडर नहीं छै। आ ओते जे खुजली होइ छै तऽ 10 रुपया लू आ जाओ पॉन्ड्स पाउडर कीन के आनि लू। हाँ, हम अपने से जाओ आ हम अपने रुपया खर्चा करू। नहीं आँय, अहाँ सबके रुपया निहट गेल की से हमरा कहै छी अपने से जाओ आ खरीद लू। हाँ? हमहूँ तऽ रखने रहै छियै नुका नुका बाप रे कऽ, बा। पटरी बना कऽ। ए छाड़ा के कहलू एगो बेना आनि दे, गर्मी मौसम आबि गेलै आ गर्मी के महीना में हमरा परेशान केने रहे, कन बेना आनि दे, हम हौकैत रहब कतौ, से नहि आनि देलक छौड़ा। जखन तखन कहे हमरा पाइए नहीं है, पाइए नहीं है, पाइए नहीं है। पाइ रहतै तब ने कहत बाबूजी कि पाइ है। लुत्ती लागि जाओ, लुत्ती लागि जाओ ओकरा कमाइ में। आँय, हमरा पर में पाइ नहीं। लेकिन अब अपने बहू के बनाने जल्दी लो लिपस्टिक घटि जाए, जे कि बहू कहलक यो सुनै छियै यो हमरा एगो लो लिपस्टिक सैद गेलै, एगो आनि दिअ ना। कि मर्दबा छमरे बदम गर ताके पर छमैक के गेल आ अहाँ कहलक सबके हम कोनो आनि लगाना दै छी। बेकार छै की? बड़ चौसा छाड़ा सब, बड़ अहाँ अपन चौसा। काम करियौ, जाउ जे करे के से। बाप रे बा, बाप रे, कुछो के कुटो सब नहीं देखै छी से कुटो सब से हमको। बाप रे, हैया हैया मिल गया। बाप रे बाप। सुनथिन ना बाबूजी। की भेल, की भेल कहू ना। हम कनि हटिया जाइ छियै, पैसा दिअ। हटिया जाइ छियै? हाँ। तऽ पैसा हमरा कतऽ से एतै? आँय, लाउ छोड़ा लाउ, हम अपने चलि जायब हटिया। छोड़ू, अहाँ जायके नहीं जरूरी नहीं नहीं। नहीं, आइ बाजार हम हटिया हम अपने जेबै, अहाँ हमरा पैसा दियौ मात्र। अरे कहै छी ना पाइ नहीं है हमरा पास, हम अपने जायब तऽ हम अपने लऽ जायब। 2100 रुपये है जर में, आ अहाँके हम कोना दऽ दू? आँय, कनिया मनिया भऽ के जेबै अहाँ हटिया करै लए? आँय, एको रत्ती लाज शरम नहि होइए? छौड़ा मर्दाबा रहै कन हाँ हाँ ई देखते करते। अरे लाज शरम रे वाला बात की छै बाबूजी कहू त? हां, दुनिया भर के मौगी और सब नहीं जाइ छै हटिया? हां। अरे दुनिया भर के चाहे त की अहाँ दुनिया भर के मौगी वाला प्रताप करब, दुनिया भर के मौगी वाला प्रताप करब? हां, हमरा घर में छी त हमरा घर में रहू त इज्जत। कते दिन तक बाबूजी? हमरो त जाना जरूरी रहै छै ना। नहीं कोनो जरूरी नहीं, नहीं कोनो जरूरी है नहीं। मर्द पुरुष रहल तब गेल कनिया मनिया हाट बाजार। त अहाँ और खाली साग घिरा तीरा मटर आलू सोयाबीन, हम थाकि गेल छी ई सब खाइते खाइते। हाँ। आ हमरा आइ मांस आनि दिअ। हाँ। मांस? हाँ। मांस खाया, मांस बड़ा चौसा। बहुते दिन भऽ गेल नहीं। मांस नहीं खेला, आनि दिअ। हाँ। हमरा करा तो करके मांस चाहबे करी, अहाँ अपने जेबै तऽ। मांस खाय है कन बड़का के माय बाप बड मांस दै छलै खरीद खरीद तऽ के। हमर माय बाप के नामो नहीं लिअ, दुइये दुइये दिन पर दै छलै हमरा के माछ मांस खाय देखो ला। कनिया, कथी बुझै छी अहाँ? आँय, की बुझै छी? की बुझै छी? जा रहल छी हम अपने से पेठिया आ हम अपने से 1 किलो घीरा रे, 1 किलो परवल रे, आधा किलो साग लऽ एबै ठरिया के, आ तकर बाद एगो लंबा वाला सजमनि लऽ एबै नमहर। हम खिज्जा नहि खोजि के खायब, लेबै, खिज्जा हम खोजि के। नहीं खायब, हमरा मांस चाही तऽ चाही, न तऽ देखू नहीं नहीं खायब कहि देली हम। हाँ, नहीं नीक है। हाँ, कथी नहीं नीक बुझै हेबे छियै? करत। आँय, खर्चा के घर बढ़बै में कते तेज रहैया कन खर्चा के घर। कथी लोग के मुंह आके बैंक के रहता है? हैं, माछ मांस नहीं खाता है? कोनो जरूरी नहीं, कोनो जरूरी नहीं। माछ मांस खाना जरूरी छै, बहुत दिन भऽ गेल नहीं हाँ, खायब। आइने दै छी हम, हम आइ नहि देब। हाँ, तऽ आनि लऽ दिअ। लेब अहाँ, खा लेब, सुआदि के खा लेब अहाँ। गे माय। बड़का हम खेबै आइ। बड़का ओए। करैया। कथी बाबू से मुंह मुंह लगाबै छी तू? हाँ? हम मुँह थोड़ी लगबै छियै। हाँ? मुँह रौ, उ तऽ मुँहे लगबै ओकर। हम हाँ। नहीं लगेलियै अभी। ओए। हाँ? ये नहि करबै तऽ हमरा समझ ना ढाई वो तीन एक चमेटा थापर घीच के ठीके हो जाबे। माउस खाय ला मन लगल माउस छै, खा- तऽ हम कहलियै, जो ना अपना नहिरा माउस खइहा गन। हाँ? ये न करिए तऽ हमरा ढाई तीन चमेटा घीच तेहन मौगिया हो कन तोहर चस्का। एहन बात? हाँ रे। गे माय, गे माय। यहाँ सिखा दे, ठीक है, यहाँ सिखा के यहाँ गे यहाँ मारि देलक। यहाँ। चस्के ने छी ना? यहाँ। चस्के ने छी। चस्का ज्ञान और कुछ चस्का ही। आइ हम देखबै छी अहाँ सबके, रुकू, हमर माय के बर्बादी आइ हम लाबऽ तऽ हो। देखबै छी। है, कथी देखेबी? की कहलबै? कथी देखेबी? की कहलबै अहाँ? कथी देखेबी कह ना। माय के बजबै। कथी देखेबी तू? कथी देखेबी तू? कथी गे देखेबी? मारि देलक। कथी देखेबी तू? हाँ? एगो कौन? माउस के लागी हमरा मारि देलक। बड़का ई केना हमरा हम देखबै छी, रुकू, अभी के अभी देखब। बोलो। की देखे? देखाउ ना। ना। बड़का अहाँके माय मुखिया है ना, मुखिया है, बाप कलेक्टर है, से गोली मारि देतै नहीं? हैं, तैले हम डरे हम बिल, बिल में छिप जाओ नहीं। जो घर से बाहर निकलोगे, हमरा बाप के वैल्यू से नहीं नहीं करत रहे है। तऽ घर में हाथ बेटी पुतहु नहीं है। ढिमकी जे डरबै हमरा। चुप रह। माय के फोन कर छै, माय के बजाओ बजाओ, ने तऽ माय के बजाओ। बजाओ, हम बजाओ। फरिया लेबै। माय के हम फोन करके कहै छी, हाँ रुकू। तऽ कहलियै कह ना। ना, कलेक्टर हो तो मैं कह। हेलो my गे, हमरा बड मार मारल गो गे माय। हाँ। हाँ, एगो माउस के लागी हमर घर वाला कहलिए कि माउस आनि देला ससुर के, तो ससुर एगो में दूगो लगा के घर वाला के कहि देलकै। हमरा बड मार मारलक। तो ये भी कि हम मरि जियो। जल्दी आ न तोरा मरि जाबो। तऽ कहि देली। देख लिही बुढ़वा की कहलकै, देखली बुढ़वा के जे नाम फसल के, देखली ना, सुन लेली ना? हैं, हम बाबू के नाम खराब छै तोरा। ओकरा हम की करियै? मार बजर कसम मार, कते मार छी, आबो दे हमर मतार के, तब देखबै छी। की करतौ तोहर आबऽ मतारी? दियौ की ना, करतौ? कलेक्टर आबऽ हो। दियौ, आबऽ दियौ, हमहूँ फरिया लेबै रे छाया। नहि रहबो जो। एहि घर में, एहि घर से हम जो। चलि जेबो माई। फुलचुन मास के, फुलचुन मास के बजेना। कथी ला हमरा माथा पे नाचे छै? बजेना, 10 आदमी के बजेना, फुलचुन मा, फुलचुन मास के हमहूँ सबके बजाब। बजेना। आबै दही। लाठी लऽ के तऽ एक सहाय रहतौ। आबै दही। जोता। हमहूँ 10 गो जो। कहने आबै छियै। हाँ। आबै छियै कहने। जो देख के बजेना। तेरा आइ देखा दै छी। देबे करतै ना। हाँ, हमहूँ देखा दै छी अहाँके, देखा दै छी। आइ तऽ हमहूँ फरियाइए लेबै, बाँस टोटा सब हमहूँ ओरिया लै छी। सावा कहाँ के ने इहो कतऽ फँसि गेल है। बेगरता पर कुछ मिलबो नहि करै है। की करू नहि करू से नहि जानि। बाप रे।